मैथिलीक सब सिनेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रामे आइ पुनः नव एपिसोड लऽ कऽ अहाँ सभक समक्ष उपस्थित छी। आइ जे आजुक जे हमर साहित्यिक यात्रा अछि, आइ हम जे अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ अपना चैनल मैथिलीक सिनेहीमे, मैथिलीक सिनेही चैनलमे आइ हम जे छै से रचनाकार श्री हरिमोहन झाके रचना आइ अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै घर जमाय। घर जमाय जे होइ छै, घर जमैया नहि बैस जाइ छै कतेक गोटा, तऽ वएह घर जमाय एकर शीर्षक छियै। तऽ लेल जाउ आजुक ई रचना। बबुआनी जी मसोमातिक एकमात्र कन्या छलथिन। तेहन दुलरुआ बेटी जे 12 वर्ष धरि खबासक कान्हे पर चलथिन। दूधमे छाली कम बुझि पड़नि तऽ भरलो बट्टा उनटा दै छलखिन। 14 वर्ष पार करैत करैत बौआनी जी तेहन विशाल भऽ गेली जे शरीरक भार सम्हारब कठिन भऽ गेलनि। तखन मसोमातके एकटा जमायके प्रयोजन बुझि पड़लनि। एहन दुलरुआ बेटीके आँखिसँ ओझर केना होमऽ दितथि। अतएव तेहन जमायके तलाश होबय लागल जे बौआनी जीके दबाव तर रहि सकथि। यानी जमाय एहन हुए जे ओ मतलब बबुआनी जीके दबावमे हरदम, प्रेशरमे हरदम ओ दबल रहय। दूटा वस्तु चोरेबामे दोख नहि होइत छैक, शालिग्राम आ पंजीबद्ध बर। एहिमे कोनो दोख नहि लगै छै मैथिल, अपना मैथिल परम्पराके अनुसार शालिग्राम आ पंजीबद्ध बर। अतएव मसोमात चुल्हाइ झाके चोरबा मंगौलनि। ओ नकटू झा पैंच छलाह। सम्पत्तिक नाम पर घरमे केवल चानन चनरोटा छलनि। मुग्धबोध व्याकरण पढ़ैत छलाह, किन्तु साधनक अभावसँ परीक्षा नहि दऽ सकैत छलाह। मसोमातिके आज्ञाकारी घर जमाय भेट गेलथिन। एक मास धरि जमायके खूब आदर सत्कार भेल। बिखजीमे गुलाब जामुनो देल जानि तऽ ओकरो सोहि कऽ देल जानि। भोरे आँखिमे काजर दऽ देल जानि जे ओझाके कहीं नजरि गुजरि नहि लागि जाय। पनबट्टा सदिखन सङ्गेमे रहै छलनि। पैखानामे लोटाक सङ्गे सङ्गे पंखा सेहो हुनका होंकैके लेल जाइ छलनि केओ। परन्तु तदन्तर कृष्ण पक्षक चन्द्रमा जकाँ चुल्हाइ झाके सम्मान जे घटऽ लगलनि तऽ घटैत घटैत अमावस्यामे पहुँच गेलनि। आब 6 मास बादक वृत्तांत सुनू। जे ओझा बादामक हलुआ खा के दूध पियैत छलाह ओ आब बादामक फुटहा खा के पानि पीबैत छथि। जिनका भोजन करैत काल गीत होइत छलनि तिनका नदियो करैत काल गंजन होमय लगलनि। पहिने मान्यजन छलाह से शनैः शनैः केवल जनमात्र रहि गेलाह। चुल्हाइ झा अन्याय अन्यान्य नौकर चाकरक देखा देखी सासुर के डेढ़ी, मसोमाति के मालकिनी और अपना स्त्री के बबुआनी जी कहैत छलाह। मालकिनी जी के दरबार में दमाद साहबक दिन दिन तरक्कीए भेल गेलनि। पहिने खेत पथार जाय लगला, तदंतर जन बनिहारक खैको अंगपोछा में बान्हि कऽ लऽ जाय लगलथिन। अंत में ओझा जी बोझो बान्हि कऽ आनऽ लगलथि खेतसँ। चुल्हाइ झाक जगह जमीन भरना पड़ल छलनि, तकरा छोड़ेबाक हेतु बबुआनी जीसँ कर्ज लऽ हुनका नामे अपन घर दुआरि पर्यन्त मकमूल कऽ देलथिन, यानी गिरवी लगा देलखिन कर्जा जे छलनि ओहिके लेल। अतएव मलकिनी जी निश्चिन्त भऽ गेली जे जमायके टीक आब अपना हाथमे आबि गेल, रुसि कऽ जेता कतऽ। कोनो बात चलै तऽ कहथिन, ई हमरा बेटीके खरीदुआ गुलाम छथि, जेना जे करबनि से करऽ पड़तनि। कौड़ा खाइ छथिन, एकर तऽ पाछू धरथिन ककर। जँ एकर ताव नहि सहियार होइन तऽ सभटा सूद मूर जोड़ि कऽ दऽ देथुन। इएह धमकी हरदम भेटै। बेचारे ओझाजी माउरक घोंट पीबि कऽ रहि जाथि। भागि कऽ जैतथि कतऽ। किछु दिनक बाद दरमाहा नहि भेटलाक कारणे मसोमातिक भनसिया जवाब दऽ देलकनि, आब भानस के करौ? मसोमातिके मेद रोग रहनि आ बबुआनी जीके आगि लग कोना बैसेती? अगत्या 2 साँझ धरि तऽ असिद्धे चलल, किन्तु एना कतेक दिन चलितै? तेसर साँझ खवासनी आँच पजारि कऽ अदहन तैयार केलक। ओझाजीके कहलकनि, मेहमान, मलकिनी जीके तबियत खराब हनि आ बबुआनी जी चौका लग जाइ नहि छथिन, तनि ऐसे चाउर मेराके पसा दियौ ने। ओझाजी भानस कयलनि आ थार परसि बबुआनी जीके खास कमरामे दऽ अयलथिन। तहियासँ चुल्हाइ झा चुल्हाइक नाम सार्थक करऽ लगला। एक दिन खवासनी बौआनी जीके मालिश करैत रहनि। जमाय बेचारे दबल कंठसँ कहलथिन जे ए सुबुधमणि, दालिमे हरदि पड़तै, कतेक पीस दितिऐक? शहरक खेलायल दाइ, ओ जे नोकरनिया छलै ओ सुबुधमणि छलै, ओ शहरक खेलायल छलै, ओ अंठा देलकै। किन्तु मसोमातिक कानमे जमायके शब्द पड़ि गेलनि। ओ जलखै पर बैसल रहथि, तमसाके बजली, ह ह, एको खन खवासनीके पलखति देथिन से नहि। हँ, कनिए बबुआनीके ओ मालिशो करतै तऽ सेहो छुट्टी ई नहि दै छथिन। कनेक अपने 2 गिरह हरदि रगड़ि कऽ दालिमे दऽ देथिन से हाथमे की मेहदी झड़ि जेतनि? साउसक बोल एहन भेलै। ई सुनि ओझाजीके पुनः सुबुधमुनिके शोर करबाक साहस नहि पड़लनि। चुपचाप अपने हाथसँ मसाला पीस लेलनि। बबुआनी जीके आमिल मिरचाइ बिना घोटले नहि जानि। अतएव ओझाजीके चटनियो पीसऽ पड़लनि। थोड़े कालक बाद सुबुधमुनि ओझा पर तमकैत अयलनि, ऐसने कितना हल्ला करऽ लगली। बबुआनी जीके एगो जाँघ बाँकिए रहि गेलनि। निमन जगती मालिशो नहि हो सकलनि। लाउ, कहाँ है मसाला? ओझाजी संकुचित होइत कहलथिन, भात, दालि, तरकारी आ चटनी तऽ सभटा भऽ गेलैक। पुछियौक जे आब एकबट्टी कऽ नेने अबियै की? एक दिन साउस बजा कऽ प्रेमपूर्वक कहलथिन, आइ-काल्हि चाउर दालि केसर कस्तूरी भऽ रहल छै। एना कठिन समयमे बहुत हिसाबसँ खर्च करक चाही। कोनो हिनकर बापक बापक गाड़ल धन एतऽ छै? ओहि दिनसँ जे इंतजाम भेल से मोट अन्नक व्यवहार हो, परन्तु एक्के दिनक उपरान्त एहि प्रबन्धमे संशोधन करब आवश्यक भऽ गेल, कारण जे बबुआनीजीक अखरा चाउरक भात सूँघि कऽ बबुआनीजी छोड़ि देलखिन आ माँजी खेसारी दालि जे खेलखिन से पेट फूलि गेलनि। अतः माँजी पुनः प्रेमपूर्वक जमायकेँ बजा कऽ कहलथिन जे राति बबुआनीकेँ कोन ज्ञाने मोटका भात परसि देलथिन? ओकर फुलकुम्मरिवला देह छैक, अकट-मकट हिनका सभकेँ पचतनि किएक? किएक तँ ई घसकट्टाक बेटा छथि, मुदा ओ तँ गोबरपत्नीक बेटी नहि छी। हूँ, ओकरा हेतु फुलका छानि देथुन। आओर हमरा जे खेसारीक दालि खुआ देलनि से रातिसँ हरर-गरर पेट भऽ रहल यए। ई हरठिया-फरठिया छथि, ककरो दसरिया खा कऽ पचा लेताह ई। मुदा हमरा सभकेँ ई सभ पचत? हम सभ मालभोग खाइवला लोक छी। ताहि दिनसँ चुल्हाइ जा कऽ दूटा पाक करऽ पड़नि। अपना सब लेल अकोल बकोल जे भी आ हुनका सबके लेल बासमती। दूध, दही, घी, चीनी बबुआनी जीके खास दर्जमे रहै छलनि। ओ बबुआनी जी अपना हाथमे रखने रहथिन। ताहू पर बेचारा जमाके चैन नहि। सुबुध मोनी बात बात पर भीतर जाके हुनकर चुगली लगा देल करनि। एक दिन माँजीके कहलकनि जे ए मलकिनी जी, ई ए मलकिनी जी, दमाद साहब 150 से कम नहि खाइ हथ। तहियासँ माँजी अपने हाथे चाउर नापि कऽ देबऽ लगलथिन। एक दिन बबुआनी जीकेँ चढ़ा देलकनि जे मेहमान सभ सभ राति 3-4 ठो पूरी अपना वास्ते चोराके धऽ रखै छथि। तहियासँ बबुआनी जी सानल आटाके लोइया गानि कऽ घृत नापि कऽ पठाबऽ लगलथिन। एक दिन रोहु माछ बिकाय लए अयलै। बबुआनी जी अपने हाथसँ खण्ड काटि गानि कऽ पठा देलथिन जे हमरा खातिर एतेक तरल रहत, एतेक झोरायल जायत आ सीराके मुरघण्ट बनत। चुल्हाइ झा थारीमे सभ माछ लऽ कऽ बाड़ीमे धोबऽ गेला। जा खवासनी इनारसँ पानि लाबऽ गेलनि तावत एकटा चिल्होरि ओझाजीके हाथ नोचैत सीरा झपटि कऽ लऽ कऽ चलि गेलनि। डर आर अफसोसक मारे ओझाजी दिन भरि कुसियारक खेतमे नुकायल रहलाह। एक राति नित्य जकाँ सभकेँ खुआ पिया चुल्हाइ झा बाहर दलानमे सुतल रहथि। पानि बरसैत रहै। तावत ड्योढ़ीक भीतर हल्ला भेल जे बौआनीजीकेँ भूत लागि गेलनि। माँजी दौड़ल बहरेली आओर जमायके फजहैत करैत बजली, हमर बेटी मरैत अछि आ ई कोढ़िभक्ष खेने अफराके सुतल छथि। तकै छथि की? जाउ कतहुसँ ओझा गुनीके बजा लबथुन। बाप रे बाप, हमर धी विदा भऽ रहल छथि। तेहन अभागलसँ सम्बन्ध भेलै जे बेचारी कहियो सुख नहि देखलक। देखियौ घर जमैयाके की दशा होइ छै। ई कहि माँजी घेओना पसारि देलनि। आब ओझाजीके ओझाजी ओ गुनी ओझाके खोजमे चलि गेला। 1.5 कोस परमे जाके एकटा दुसाध भक्ता भेटलनि। ओकरा बहुत हाथ जोड़िकऽ ओ कोनो तरहे राजी केलथिन। ओ बबुआनीजीके देखैत अपन आडम्बर पसारलक। कुश चाही, अक्षत चाही, अड़हुलके फूल मँगाउ, खस्सीके कान मँगाउ, हम जाप करब तखन झाड़बनि। आब सब वस्तु जुटबैत जुटबैत ओझाजीके प्रलय भऽ गेलनि। कुश खोजैत खोजैत कतेक ठाम काँट गड़लनि। खस्सीके कानक बदलामे अपन कान काटय लगलनि। तावत भक्ता कहलकनि जे ए बबुआनीजीके ऊपर सास चढ़ल हथिन। ई सुनैत देरी माँजी जमायके मुइलो मायके सातो पुरखाके उद्धार करऽ लगलथिन। आब बबुआनीजी बकय लगली, हमरा पूतके नोन चटा देलए, भेड़ा बना कऽ रखने छेँ, घर नहि आबऽ दैत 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 अछि, हम संहार कऽ देबौ, बुढ़िया गै, खोड़ि कऽ डाहबौ तोरा, इत्यादि इत्यादि ओ बकऽ लगलै। माँजी कनैत बजली, बाप रे बाप, हमरा बेटीके छुच्छी की कऽ देलक से नहि जानि, शौख ने देखियौ, हमरा खोड़ि खोड़ि कऽ डाहत, लाहे धिपा कऽ दागि देबौ। खवासनी कहलथिन, माँजी गारि नहि दियौ, आरो उछन्नर करत, ढेला बिगत, ईंटा बरसायत, हाड़ गोड़ गिरायत। आब माँजी अपन क्रोध जमाय पर उतारऽ लगली, हाय रे हमर कर्म। इएह पंचलक्षण पर बबुआनीके लेल बथायल छलथिन। हँ, जनितहुँ जे हिनकर माय एहन हक्कैल डाइन छनि तऽ मुइलो पर हमरा जे मुइलो पर हमरा ई दशा करत तऽ हम कखनो अपना दुरुखा हिनका टपऽ दितियनि। ताबत भगता अपना देवताकेँ जगाबऽ लागल। सौंसे देह बेत जकाँ थर-थर कँपबैत गरजि कऽ बाजल, दोहाइ गौरा पार्वतीके, जय काला काली कामाख्यावाली, जय काली कलकत्तावाली, जल बान्हो थल बान्हो बान्हो रहन काया, तीनू भुवन पृथ्वी बान्हो सतगुरु के दाया। दोहाइ पितर गौरा महादेव पार्वती, धिक्कार तोरा लुखेश्वरी देवी, तू लोक छह कि भूत छह कि प्रेत छह कि जोगनी? भूत बाजल, हम कियो छी ताहिसँ तोरा की मतलब? जान लऽ के भाग, नहि तऽ मुड़ी चिबा देबो। तोरा सन सन भगतके हम जान तर खेलबै छी। भगता बाजल, चल चल, बड़ी एलऽ अहाँ खेलबै वाली। अच्छा, हम तोहर दवाइ करै छी। ई कहि भगवानी जीके नाक लग मिरचाइके धुन्नी लऽ गेलनि। दक दक लगलै। भूतके अपन भविष्य सूझऽ लगलै। कनेक सहमि कऽ बाजल, तोँ हमर जड़ि किएक हमरा जड़िमे किए लागल छेँ? एखनो भागै छँ कि नहि भागै छँ? बहुत बहुत दिक करमे तऽ एकरा छोड़ि देबो आ तोरे पर चढ़ि जेबो। भगताके धमकी देलकै भूत। भगता आब भूतके पढ़ाबऽ लागल, तोँ की चाहै छह? जे मंगबह से देबो, खस्सी देबो, दारू देबो, की की लेमह? भूत बाजल, किछु नहि लेब, हम खाली एकरे लेबै। माँजी कानऽ लगली। भगता बाजल, तोहर ई की बिगाड़लकौ? एकर जान छोड़ि दीही, हम तोरा सिनूर पट सिनूर पटोर सब देबो। आ प्रश्नोत्तरी प्रारंभ भेल, भगता तोँ कतऽ रहै छह? भूत, हम दक्षिणबरिया इमली पर रहै छी। माँजी बजली, बाप रे बाप, काल्हिए इमली गाछ कटा देबै। भूत उत्तर देलकनि, बुढ़िया तू बेसी बकबक नहि कर, नहि तऽ सुतली सुतलेमे तोरा ठोंठ दाबि कऽ मारि देबो। बुढ़िया थर थर काँपऽ लगली। भगता बाजल, अच्छा हम हाथ जोड़ै छियौ, हम तोरा पठा देबौ, तोँ अपना घर जा। भगता आब अपन टाटक पसारलक। माँजीके कहलकै, एगो कारी खस्सी मंगाबह, एगो एक बोतल दारू मंगाबह, लाल पटोर, मटिया सिन्दूर। आब ओझाके पुनः सात गाम दौड़ऽ पड़लनि। सभ वस्तु संग्रह करैत करैत आध राति आधा रातिसँ दुपहर भऽ गेलनि। एम्हर भगता खीरक भोग लगौलक आ दुहू मायधी मायधीके अपन अपन प्रसाद देलकनि। ताबत चुल्हाइ झा भूखे पियासे रौदे लहालोट होइत पहुँचला। हिनका देखते भगता बेत घुमबैत पुछलकनि, बोल रे, तू इतना देर कहाँ लगेले? बोल, ला खस्सी काट, एके छहमे काट। ओझाजी कुंठित होइत सुबुध मुनिके कहलथिन, हमरा बुते कहूँ खस्सी काटल हुए, ताहिमे एके छहमे हमरा कहैए काटैके लेल। ई सुनि साउस गंजन करऽ लगलथिन, हिनका कथुक लुरि नहि छनि, जाउ कोनो पुरुषके बजा लबथुन। भगता भरलो बोतल दारू चढ़ा लाल लाल आँखि कए बाजल, अच्छा ला तरुआरि, हम अपनेसँ काटब। भगता खस्सी काटि कऽ मुण्ड अपना हाथमे लेलक, धर जमा के देखा के कहलकै, ई नेने चल हमरा संगे ब्रह्मस्थान। बेचारे चुल्हाइ झा खस्सी के उठा के भगता के घर पर लेने गेलथिन। तखन ओ कहलकनि जे जो आ पूजा खातिर पटोर सिन्दूर आ 5 ठो रुपैआ नेने आ। जमा बेचारे दौड़ले गेला आ सब चीज लऽ के पुनः हाजिर भऽ गेला। तखन भगता थोड़े काँच मांस दऽ कऽ कहलकै, ई लऽ जो आ खुआ दही ओकरा, आ ई जड़ी बान्हि दिहनि, भभूत लगा दिहनि, भूत भागि जेतौ। चुल्हाइ झा दौड़ा दौड़ी यंत्र मंत्र नेने ड्योढ़ी पर पहुँचला। माँजी और सुबुध मुनि मोहन भोग बना के बबुआनी जी के चटबैत छलथिन। अतः बेचारे चुल्हाइ झा स्वयं आगि काठी पजारि मांस बनबऽ गेला। ई सब करैत धरैत साँझ भऽ गेलनि। तखन एक बट्टा मांस लऽ कऽ आदर्श गृहिणीक सेवा मे उपस्थित भऽ गेलाह। और सब लोग तऽ प्रसाद पौलक, परंतु चुल्हाइ झा के पूछौन, ओहि बेचारे के तऽ हरिवासल भऽ गेल। एक बट्टा मांसक झोर पीबैत देरी बबुआनी जी के खोंत फूकि देलकनि। आब ओझा जी के पंखा होकैत होकैत बिपैत माँ जी ओ सुबुध मुनि तऽ सुतऽ चलि गेली। बेचारे ओझा जी सीरम मे ठाढ़ भऽ कऽ पंखा डोलबैत रहला। बबुआनी जी पलंग पर बैसबाक बबुआनी जी के पलंग पर बैसबाक तऽ साहसे नहि कऽ सकैत छलाह। ठाढ़ भेल भेल पैर भारी भऽ गेल छलनि। ताहू पर जहाँ कनेको हाथ बन्द पड़ै कि बबुआनी जी कछमछ करऽ लगथिन। राति शेष भेला पर बबुआनी जीके भूत उतरि गेलनि। तखन ओ स्वामीके दृष्टि स्वामी पर दृष्टि पड़ैत चीख उठली आ अपन उघार पघार देहके झाँपैत बजली, अहाँ हमरा कमरामे ककरा हुकुमसँ एलहुँ? एना चुपचाप चोर जकाँ किया ठाढ़ छी? हम माँजीके जगबियै? चुल्हाइ झाके पत्नीके एकान्त शयनगारमे एना जयबाक ई प्रथमे अवसर छलनि। भाइसँ थर थर कँपैत बजला, हम अपना मोनसँ नहि एलहुँ हँ, अहीँके मायके हमरा पंखा हौंकैके लेल कहलनि। बबुआनी जी रोसा के पुछलथिन, अहाँ हमर उघार देह किया देखलहुँ? चुल्हाइ अपराधी जकाँ भयभीत भऽ बजला, हम तऽ नीचा मूड़ी कए कऽ पंखा हौंकैत छलहुँ, हम कहाँ देखलहुँ अहाँके उघार देह? बबुआनी जी तबे कहलथिन, हमरा अहाँ सिखबै छी? अहाँ की चाहै छी से कहू। चुल्हाइ झा देखलनि जे आइ भाग्य देवता प्रसन्न भए वरदान दऽ रहल छथि, एहन मौका फेर नहि भेटत। अतएव अपन चिर संचित अभिलाषा प्रकट करैत बजलाह, जँ सरकार हमरा सेवासँ प्रसन्न छी तऽ 1.5 टके सैकड़ जे सूदि चलि रहल अछि से आधा माफ कऽ के 12 आना कऽ देल जाउ। हम किछु आओर नहि चाहै छी, आधा माफ कऽ देने से हमर उद्धार भऽ जायत। ई कहि चुल्हाइ झा जनउ जनउ जोड़िकऽ ठाढ़ भऽ गेल। ताबत सुइद शब्द कानमे पड़ैत माँजीके नींद टूटि गेलनि। ओ बिहाड़ि उठबैत बजली, ओझा की बजला? कने फेर तऽ बाजौत। निर्लज्ज, ढेकरैत तऽ आद गुड़ मांगैत। हिनके हिनके सुलक्षणी मायके चलते हमरा आइ 25 रुपैआ दण्ड लागि गेल अछि आ ई ऊपरसँ घावपर नोनक बुकनी छीटै छथि। बड़ बापक बेटा बनि कऽ रुपैआ सधाबय अयलाह अछि। बेस, जँ एहने छनि तऽ आइए बबुआनीके सभटा सूद मूर जोड़ि कऽ बेमाक कऽ देथुन। ई सुनैत चुल्हाइ झाके बोलती बन्द भऽ गेलनि। ताहि दिनसँ पुनः कहियो सूदि घटेबाक चर्चा नहि केलनि। माँजी अपन बेटीके सख्त तागीद कऽ देलखिन जे देख, तोरा एसगरमे जे पौतौ तऽ सूद माफ करक लेल तंग करतौ, तेँ छिटकले रहल कर। माताक आज्ञानुसार सुपुत्री जैखन स्वामीके देखैत कि गर्द करैत, माँजी कहाँ छी? देवयोगसँ बबुआनी जीके गर्व रहि गेलनि। ई सुसंवाद पाबिते माँजी एक चंगेरा लड्डू पीर पर चढ़ाबय गेली। नित्य सोहर होमय लागल। एक मास पूर्वहिसँ बकरी कीनल गेल जे सभ दिन कऽ चुल्हाइ झाके चरबऽ पड़नि ओ बकरी। जेना जेना दिन लगिचिया जानि तेना तेना ओझाके खर खूर जुगबैत जुगबैत प्रलय होइन। पूर्ण समय भेला पर बबुआनी जीके प्रसव वेदना उठलनि। ओझाजी चमनियाके बजबैके लेल गेला। आधा रातिके बबुआनी जीके प्रसव भेलनि। माँजी दम सधने छली। चमैनके पुछलखिन, बेटा की बेटी? चमैन कहलखिन, बेटी। चमैन जे कहलकनि बेटी, आब आङनमे कुहराम मचि गेल। सभटा छाड़ भाड़ जमाके ऊपर पड़लनि। माँजी हुनका 10,000 फजहैत केलथिन। ग्लानिक मारे चुल्हाइ झा 2 दिन धरि किछु नहि खेलनि। संजोग बस बेटीके रंग भेलै श्याम वर्ण। आब माँजी आओर माथ कपार पीटय लगली, हमर बेटी तऽ गोर अछि, तखन हिनके दोषसँ संतानकारी भेल, एकर विवाह कोना हेतैक? ई हमरा वंशके चौपट कऽ देलनि। आब चुल्हाइ झाके मुँह देखेबाक साहस नहि होइन। बबुआनी जीके दूध नहि उतरलनि, अतः बच्चाके बकरीके दूधके पिहुआ भिजाके चटाओल जाय, सेहो भार चुल्हाइए झाके ऊपर। कौखन काल आरो परिचर्या जे बच्चाके कयल जाइ छै, ओहो चुल्हाइए जा कऽ करऽ पड़नि। एक राति बौआनी जी नेनाक संग पलंग पर सुतल रहथि। करट जे फेरलनि, ततेक मोटायल रहथिन, मतलब देह तऽ सम्हरनि नहि, करट जे ओ फेरलखिन से नेना ओहिमे पिचा गेलै, ओ बच्चा। बबुआनी जीके करेज पर हाथ लऽ देखलथिन, धक धक करेज उड़ि गेलनि। नाक पर हाथ देलथिन तऽ साँस एकदम बिल्कुल बन्द, बच्चा तऽ मरि गेल छलै। ओ चुपचाप नेनाके चादर ओढ़ाके बाहर दलानमे जाके सुतल स्वामीके हाथमे धऽ के उठलखिन। चुल्हाइ झा आँखि फोललनि तऽ अपना आँखि पर विश्वासे नहि भेलनि, बुझि पड़लनि जे ई स्वप्न थिक, तेँ पुनः मुँह झाँपिके सुति रहला। बबुआनी जी कहलथिन, उठू, हमही छी, अहाँसँ काज अछि। चुल्हाइ झा हड़बड़ा कऽ उठला आ स्वामिनीक पाछाँ चलला। बबुआनी जी अपना कोठरीमे आबि कऽ कहलथिन, हमरा पेटमे दर्द होइत अछि। दाइसँ ससरबाबय जाइ छी, तावत अहाँ बच्चाकेँ देखैत रहियौ। भोर भेला पर गर्द भऽ गेल जे ओझाजी बच्चाकेँ रखने रहथिन आ ओ किदन कऽ देलखिन आ बच्चाकेँ मारि देलखिन। ओझाजी पर कलंकक टीका लागि गेल, किन्तु करैत की बेचारे अपने अपना अपना पर हत्याके आरोप लागि गेल छलनि हुनका। ओ सब उठा कऽ श्मशान चलि गेला ओझाजी। की करितथि? चुल्हाइ पराधीन सपनो सुख नहि होइते छै श्रोतागण। ओ तऽ बेचारे एकदम एक तऽ साउस दरोगा, ओहियोसँ दरोगा हुनकर ओ बबुआनी जी रहथिन, हुनकर पत्नी। चुल्हाइ झा शमशानसँ फिर कऽ अयला। बबुआनी जीके पुनः भूत लागि गेलनि। ओ बक्कय लागल जे हमर पहिलौठ पोतीके खा गेल, आब हम ककरो बाँचऽ नहि देबै, नहि तऽ हमरा एहिठामसँ लऽ चलो। पुनः दुसाध भगता आयल, झाड़ फूक केलक, देवता खेलायल, खस्सी खेलक, घर गेल। कहलकनि जे बबुआनी जीके तीरथ घुमा दहुन। आब तीर्थाटनके विचार भेल। घरक ओगरबाही सुबुधमुनि पर छोड़ि माय धी राताराती गाड़ी हाँकि विदा भऽ गेली। चुल्हाइ झा पाछाँ पाछाँ लालटेन लऽ कऽ चलि गेलनि हुनका पाछू पाछू। की करता? स्टेशन पहुँचला उत्तर बैद्यनाथ धामक 3टा टिकट कटाओल गेल। दुनू माय धी सेकेंड क्लासमे बैसली। ओझाजी मोटरी चोटी लऽ कऽ नोकरवला डब्बामे ठाढ़े गेला। धाम पहुँचला उत्तर शिवगंगा धर्मशालामे डेरा पड़ल। माँजी जमायके कहलथिन, गर्मीसँ हमर मिजाज घुमैत अछि, पहिने हमरा सबके स्नान करऽ दे, तखन भानस भातक ओरियान करिहथि। ई कहि कऽ 2टा फर्स्ट क्लास साड़ी बाहर कऽ जमायके हाथमे देलथिन। पुनः बेटीके कहलथिन जे अपना सब अपन सबटा गहना पहिर ले, कोन दिन रहतौक? अतः बौआनी जी खोरसो श्रृंगार 32 आभरणसँ युक्त चश्मा लगा मायक संग विदा भऽ गेली। माँजी एकटा पीताम्बरी पहिर, रेशमी रामनामा ओढ़ि, कानमे सोन लटका, हाथमे पितरिया फुलडाली नेने भक्तिनी माय जकाँ स्नान करऽ चलि चलि देली शिवगंगा। चुल्हाइ जा दुनू मायधीक साड़ी, तौलिया, साबुन, कंघी, अपन फटलाही धोती नेने पाछू पाछू विदा भऽ गेला बेचारे। दुनू मायधी एक घंटा धरि शिवगंगामे स्नान केलनि। दर्शक सब हिनक शोभा देख चकित भऽ गेलाह। गुलाब ओ केवड़ाक खुशबूसँ घाट गमगम गमकय लागल। माँजी आ बबुआनी जी सीढ़ी पर नुआ फेर ऊपर एली। चुल्हाइ झा दुनू साड़ीके पखारि पानि गारि कान पर धऽ लेलनि। देखियौ श्रोतागण, घर जमैयाके की हालत होइ छै। अकस्मात माँजी घोड़ा गाड़ीसँ अपन बहिन बहिनधीके उतरैत देख ठमकि गेली। पुछलथिन, रानी दाइ, तोँ कतऽसँ? रानी दाइ अपन कनिया कन्याके कहलथिन, भवानी, अपना मौसीके प्रणाम कर। पुनः बहिन दिस ताकि बजली, दीदी, तोरा आशीर्वादसँ तऽ बहुत नीक ठाम गेल गेल। जमाय बड़ सुपात्र, बड़ बाप नामी वकील छथिन, हजार 2000 मासमे कमाइ छथिन, साउस बड्ड बड्ड मानै छैक। जमाय बाबू एखन वकालत पढ़ै छथि, छुट्टी छनि, तेँ हमरा सभकेँ कतेक ठाम घुमबैत फिरबैत धाम पर लऽ आयल छथि। वएह गाड़ीमे बैसल छथि। ई सुनि माँजीक सर्वांगमे बिच्छू डंक मारि देलक। रानी रानी दाइ बबुआनीजीके ठाठ बाट देख कहलथिन, वाह, आब तऽ तू खूब लगै छँ गै, नेनामे खियौटी रहए, आब तऽ बेस मोकना बिलाड़ि जकाँ भऽ गेलह गै। की गै मौसी, मौसीके चिन्हबो करै छँ? कतेक दिनपर एकरा देखलियैक अछि, 10 वर्षसँ कम नहि भेल हेतै। एकरा बियाहोमे हमरा नहि खबर केलह गै। बड़ बड़ तऽ खूब धनिक हेथुन, बड़का रईस, तेँ ने बबुइके एहन साज बाज देखै छियनि। जमाय कतऽ छथुन? हुनका देखऽ लेल मोन लागल अछि। संगमे आरो पुरुष पात छौ कि अहिना अबैत गेलह हँ? ई ब्राह्मण देवता के छथि? माँजी चट जमाय दिस आँखि मारि कहलथिन, ई भनसिया थिकाह। इएह संगमे आयल छथि। पुनः बजली, हँ, बबुइक बर अपना स्टेटक काज देखैत छथिन। 40-50 हजारक आमदनी छनि। दरबज्जा पर हाथी छनि, मोटर छनि, नोकर चाकर कोनो कमी नहि। एकरा प्राणसँ बेसी मानैत छथिन। तेसरा दिन पर आदमी छुटैत छैक, तैयो ओहन राशि ठाठके छोड़ि अभगली छौड़ी हमरे संग रहऽ चाहैए। रानी दाइ कहलथिन, वाह, भगवान एकरे सन भाग्य सभक करथुन। पुनः बहिनके कहलथिन, दीदी, तू डेरा कतऽ देने छह? धर्मशालामे किएक रहमह? चल, 2-4 दिन जे रहब तऽ संगे रहब। ई कहि ब्राह्मण देवताके कहलथिन, जा, हमर हमर जे ऊपरमे सामान सब अइ से उठा कऽ लऽ आबह आ गाड़ी पर लादह। सब गोटे घोड़ा गाड़ीमे बैसली। नवीन जमाय सबके प्रणाम केलथिन। चुल्हाइ झाके जखन पेटी बिस्तर आदि गाड़ी पर लादल भऽ गेलनि तऽ जमाय बाबू कहलथिन, बाबाजी, तोँ जा ऊपर कोचमानके संग बैस जा, देख कऽ कोनो चीज खसौ नहि। नीचाँ गाड़ीमे बहिन, बहिनपा गुलछर्रा उड़बैत चलली। चुल्हाइ झा सभक भीजल साड़ी लदने कोचवानक बगलमे बैसला। एक नीक बंगलाक सामने आबि कऽ गाड़ी रुकल। बबुआनी जी प्रवृत्तिके तऽ जमाय बाबूके आदरपूर्वक गाड़ीसँ उतारि भीतर लऽ गेला। चुल्हाइ झा पेटी बक्सा सब लादि कऽ नीचाँ उतरला। रानी दाइ माँजीके कहलथिन, दीदी, एतऽ डेरामे भनसिया नहि छैक, ताबत तोरे भनसियासँ काज चलत। एकर नाम की छैक? माँजी कहलथिन, नाम तऽ भने किदन छैक, हमरा लोकनि बाबाजी कहै छिऐक। आब माँजीके पेटमे हर बहऽ लगलनि जे कतहु असली भेद नहि खुलि जाय। मौका पबैत चुल्हाइ झाके एकान्तमे लऽ जा कऽ कहलथिन, देखिहथि, एहिठाम हमरा लोकनिक नाक नहि कटबिहथि। हम आर बबुइ 2-4 दिन हिनका बाबाजिए कहि कऽ सोर पारबनि, तऽ ई एहि सब चीजके ख्याल रखिहथि। आब ओझाजीके सब केओ बाबाजी बुझि कऽ अढ़ाबऽ लगलनि। भवानी दाइ सेकेण्ड बुक धरि पढ़ने छली, अतएव हुनका अंग्रेजिएमे हँ बेसी ओ सम्बोधन कयल करथिन। ओ चुल्हाइ झाके बात बात पर फुल्लिश, स्टूपिड ई सब कहैत छलखिन। संध्या काल कहलनि, बाबाजी, चॉप बनाबऽ अबै छौ? चुल्हाइ झा मुँह ताकऽ लगलथिन। भवानी दाइ भभाके हँसि पड़ली। कहलथिन, इडियट जकाँ तकै की छह? माथ पर बोझा एक बोझ टीक रखने छह, ब्रेन वर्क करै छौ तोहर? दीदी, कोन जंगल से एहन एहन डॉग को उठा कऽ अनने छह? चुल्हाइ झा कटि कटि के रहि गेला। भवानी दाइ पुछलथिन, की की बनाबऽ नहि अबै छह? यू तू तऽ एकदम साफ एकदम बकलोल छह हौ। ई कहि भवानी दाइ मुस्कुरा उठली। बबुआनी जी संग दैत कहलथिन, एके दिनमे अकच्छ भऽ गेली, हमरा तऽ दिन राति एही जानवरसँ काज लेबऽ पड़ैत अछि। भवानी दाइ पुछलथिन, हिनकर विवाहो भेल छनि कि कुमारे छथि? एहन बेलूरिके के पुछतनि? की गै दीदी? बबुआनी जी कटि कऽ रहि गेली। चुल्हाइ झाके ठाढ़ देख आँखि कड़ा करैत कहलथिन, बाबाजी, तू अपना ड्यूटी पर जा, एहिठाम ठाढ़ भऽ कऽ हमरा सभक गप किए सुनै छह? चुल्हाइ झा ओहिठामसँ किछु हटि कऽ पानि औंटऽके सुरसार करऽ लागल। भवानी दाइ पुछलथिन जे हगे दीदी, अपन हस अपना हसबैंडक हाल तऽ तू कहबे नहि केलह, केहन मानै छथुन, खूब लव करै छथुन कि नहि? हमरा तऽ तेहन ओबीडियंट भेटल छथि जे बजाल कोनो बात जे अपना हमरा हमरा बिना मोने ओ कोनो बात करता। भवानी जीके छाती पर आरा चलऽ लगलनि। प्रकाश तऽ बजली, चलबा लेल तऽ कोनो हर्ज नहि, लेकिन हमरा तऽ दिन दिन मनायल अछि। कए बेर मोटर फिर गेलैक अछि, एहि बेर जे जयतै फेर मोटर पहुँचतै आओर कलकत्ता गेनाइ कोनो कोनो भारी बात छैक? ओतऽ एकटा खास मकाने खरीद होमय लेल छैक। तखन तऽ सालमे 6 मास ओहीठाम रहबै। तावत नवीन जमाय पहुँच गेलथिन। भवानी दाइ चमकि कऽ बबुआनी जीके कहलथिन, दीदी, ओ आबि गेलथिन। आइसँ हुनकर सभ भार तोरे ऊपर। जा, देखहुन गऽ। पुनः चुल्हाइ झा दिस ताकि बजली, माय गॉड, हे भगवान! एखन धरि आँचो नहि पजारल भेलै एहि बाबाजी बुते। बबुआनी जी बहनोइके स्वागतमे गेली। भवानी जा भवानी दाइ बाबाजीके पीठपर सवार भए ऐस तैस झाड़ैत काज कर करबऽ लगली ता घरमे जमाय बाबूके फरमाइशपर मलार उठि गेल। एम्हर चुल्हाइ झाके धुआँसँ नाक फाटऽ लगलनि। एक घंटाके बाद बबुआनी जी तम-तम करैत बहनोइके घरसँ बहरेली, ऐँ, एखन धरि जलखै तैयार नहि भेलनि? कहू तऽ लटुआयल पड़ल छथि। की दियौन गऽ? भवानी दाइ बजली, होपलेस, हमर कुक भनसिया एहन यदि स्लो रहिता तऽ हम एकरा परमे जुर्माना फाइन कऽ दितियै। बेटीक शब्द सुनि माँजी आओर रानी दाइ बहरेली। माँजी गाल पर हाथ धरैत बजली, ऐँ, एखन धरि जमाय बाबूके चाय नहि भेटलनि हँ? कहू तऽ भला, एहि बाबाजीके किछु नहि करऽ अबै छै। रानी दाइ बेटीके कहलखिन, गे बच्चा, हमरा हमरा साजीमे थोड़ेक मधुर हेतै से बाहर कऽ के बौआ बौआ दाइके दही, तावत दऽ औतनि गऽ। बबुआनी जी तस्तरीमे पेड़ा बर्फी लऽ कऽ जमाय बाबूके सेवामे गेली। रानी दाइ बाबाजीके कहलथिन, तो पानी लाबऽ गऽ। चुल्हाइ झा धुआँके कारण आँखि भरल छलनि। ओ अंगपोछासँ आँखि पोछलनि आ उठिके पानि लाबऽ चलि गेला। आ पानि आनि कऽ तहन फेर कहलकनि जे जो जा पान लगा कऽ दहक गऽ हुनका। पान लगा कऽ जहिना देबक हेतु विदा भेला कि रानी दाइ डटलथिन, बाबाजी, तू केहन भारी बुच्चर छह हौ? ओहि घरमे सारि बहनोइ आ तू धड़धड़ायले चलि जाइ छह। पहिने खखसि लए, तखन भीतर जइह। चुल्हाइ झा खखास करबाक चेष्टा कयलनि, परन्तु मुँहसँ शब्दे नहि बहरेलनि। तखन माँजी जोरसँ सुना कऽ कहलथिन, गे बौआ, बाबाजी पान लऽ कऽ जाइ छौ। चुल्हाइ झा पनबट्टी लऽ कऽ भीतर गेला। जमाय बाबूके कल्ला कल्लामे पान धरि धरि लेलनि, किन्तु रस चढ़ैत देरी जमाय बाबू थू थू करैत थुकरऽ लगला। बाबाजीके गारि फझैत दैत कहलथिन, रास्कल कहीं का, एक मुट्ठी चूना दे दिया है, you deserve to be beaten, मार खाने लायक है तू। जीभ कटलाके कारण जमाय बाबू सी सी करऽ लगला। भगवानी जी अपना आँचरसँ हुनकर मुँह पोछऽ लगलनि। रानी दाइ, भवानी दाइ, माँजी सभ दौड़ल दरुखामे एली। बाबाजीके सातो पुरखाके उद्धार करऽ लगलथिन। रानी दाइ झट दऽ एक बोतल मौध भी उठा अनलथि। भगवानी जी आङुरसँ मौध लऽ लऽ कऽ जमाय बाबूके चटबऽ लगलथिन। चुल्हाइ झा किंग कर्तव्य विमूढ़ भेल ठाढ़ रहला। चारू कातसँ हुनका परमे धिक्कार वर्षा होमऽ लगलनि। माँजी कहए लगलथिन, जंगली आदमी कहियो नीक लोकक बीचमे रहिता तखन ने बुझतै जे केना पान लगायल जाइ छै। रानी जाय कहलथिन, आब जमाय बाबू रातिमे खाना खेता, जीभ तऽ छनछनाइत हेतनि। भवानी जाय बजली, एहन कुकके डिसमिस कऽ देबाक चाही। बबुआनी बबुआनी जी चुल्हाइ झा पर शान झाड़ैत कहलथिन, गदहा आदमी, आब तोरा जगह हम दोसर आदमी राखि लेब, तोरासँ हमरा काज नहि चलत। एतबा दिन सहैत सहैत चुल्हाइ झाके आत्मसम्मान रूपी अग्नि मिझाके राख भऽ गेल छलनि। ताहि छाउरमे सँ एकाएक चिनगारी प्रकट भऽ गेलै। ओ बजला, बेस, तखन हम चल जाइ छी। माँजी आ बबुआनी जी विस्मय आ क्रोधसँ क्षुब्ध रहि गेली। चुल्हाइ झाके ई धृष्टता! माँजी गरजि कऽ कहलथिन, ऐँ बाबाजी, तोहर एतेक मतलब तोहर सपरतीब जे तू जखन मोन हेतौ तखन चलि जेबह? बबुआनी जी मायके पक्ष लैत बजला, जँ असल बापक बेटा हो तऽ एखने बेबाक कऽ दो आ तखन एतऽसँ जा। पत्नीक मुँहसँ एहन चैलेंज सुनि चुल्हाइ झाके ब्रह्मतेज धधकि उठलनि। एकाएक बबुआनी जीके भरि पाँज गसियाके ओ पकड़ि लेलनि। एहन कल्पनातीत दृश्य देख कऽ सब लोक अवाक रहि गेल। बबुआनी जीके बबुआनी जी पित्ते चुल्हाइ झाके देह नोचऽ लगलथिन। अपमानक ज्वालासँ हुनक छाती जोर जोरसँ उदकय लगलनि, किन्तु तथापि चुल्हाइ झा हुनका नहि छोड़लकनि। आखिर छला तऽ पुरुखे ने। पकड़ि कऽ घसिया कऽ धए लेलखिन। माँ जी चिचियेली, बाप रे बाप, बाबाजी सनकि गेल, हमरा बेटीके पिचने अछि। भवानी दाइ चिचिया उठली, रेप रेप, पुलिस को बुलाओ। हल्ला सुनि कऽ चारू कातसँ लोक जमा भऽ गेल। चुल्हाइ झा पर लात भुस्सा सब पड़ि गेल। बबुआनी जी तरसँ किकिया लगली। ओझाजीके ओझाजीके पीठ पर लाठी बजरय लागल। जखन चुल्हाइ झा बेहोश भऽ गेला तखन बबुआनी जी तरसँ कोनो कोनो तरह बबुआनीके बाहर कयल गेल। हुनक आरी चीरी साड़ी साड़ी आङी सबटा फाटि गेल छलै। छाती परक चेन टूटि कऽ दाना छिड़िया गेल छलै। बेटीके एहन बेइज्जती देख माँजीके क्रोध माँजी क्रोधसँ बताहि भऽ गेली। ताबत नवीन जमाय पुलिसक आदमीके नेने अयला। ओ चुल्हाइ झाके पकड़ि कऽ थाना लऽ जाय लगलनि। तखन चुल्हाइ झा सभक आगाँमे असली रहस्य प्रकट केलखिन। बबुआनी जीके भण्डा फूटि गेलनि। एम्हर चुल्हाइ झा अपन मुग्ध बोध हँ भण्डा फूटि गेलनि। भेद खुजिते माँजीके चान आबि गेलनि आ बबुआनी जीके भूत लागि गेलनि। रानी भवानी माँजीके उपचारमे लगली। नवीन जमाय बबुआनी जीके माथ पर गंगाजल फुहारा देबऽ लगलथिन। एम्हर चुल्हाइ झा अपन मुग्ध बोध व्याकरण समेट अपना घरक बाट धेलनि। ड्योढ़ी पहुँचला उत्तर माँजी कइएक बेर चुल्हाइ झाके बजेबाक हेतु आदमी पठौलथिन, परन्तु चुल्हाइ झा अपन पुनः मृग मरीचिकामे नहि फँसि सकला फँसला। ओ कहियो नहि घुरि कऽ अयलाह। बबुआनी जी खिसिया कऽ हुनका पर नालिश दायर कयने छथिन आ माँजी अपना सुपुत्रीकेँ प्रोत्साहन दैत छथि जे ओ ओहि बाभनक डीह डाबर पर्यन्त नीलाम नहि कर करा देबै तऽ तोँ असल बापक बेटी नहि। एम्हर चुल्हाइ झा सियालग्राम छोड़ि शालिग्रामक पूजा करैत छथि आ विपथगाक स्थानमे त्रिपथगाक सेवामे चित्त लगौने छथि। आब बिनु पढ़नहि हुनका मुग्ध बोध भऽ गेल छनि, किएक तऽ दुर्गा पाठ करैत काल ओ नित्य जाप करैत छथि, वृद्धं देहि बलं देहि पौरुषं स्वावलम्बनं न देहि न देहि स्वसुरागारे स्त्री मुखापेक्षी जीवनम। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा घर जमाय रचना हरिमोहन बाबूके अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल रचना? रचना सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ अपना कमेंटसँ हमरा जरूर अवगत करायब। सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर मैथिलीक स्नेहीके पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै तऽ निश्चित हमरा चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आ यदि पसिन पड़त रचना तऽ निश्चित एकरा लाइक करबै, शेयर सेहो करब, अपना मित्र मण्डलीमे एकरा जे छै से शेयर करबै। हरिमोहन बाबूके सब रचना रोचक होइ छै, ई बात तऽ सब गोटा जनै छियै। अपना मिथिलाञ्चलके ई एकटा सशक्त हस्ताक्षर रहला तऽ अखनो हिनकर रचना जे छै से लोक बहुत उत्सुकतासँ बहुत मुग्ध भऽ कऽ भऽ कऽ जे छै से लोक सुनै छै। तऽ आब तऽ लोकके ओतेक परि पलखति नहि रहै छै, डिजिटल दुनिआँ आबि गेलै तऽ आब तऽ अहाँ ओहि दुआरे जे छै से ई रचना सब जे छै से अहाँ सबके समक्ष हम मोबाइलके माध्यमसँ अपना यूट्यूब चैनलपर मे राखि रहल छी। अहाँ सब अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। अन्तमे हम जे सब एपिसोडमे कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी या परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नंदिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।